मामी खाते नहीं क्या उठा के बाहर नहीं है। अपने बनाए। सब ठीक ठाक छियै? आओर जल्दीसँ जुड़ि जाइ जाउ। फेरसँ हम लाइव छी। काल्हि नहि आबि पेलहुँ, ओहिके लिए क्षमा माँगै छी। हैं? जे टाइम अहाँ सबके देने छी, ओहो टाइम आइयो लेट भऽ गेलहुँ हन, ओहिके लेल क्षमा माँगै छी। आओर कहाँ पापा? हमर वॉइस जाइए तखन? जतऽ छी हम आइ दोस्तके घर पर, ओतऽ कनि नेटवर्कके ओतऽ प्रॉब्लम छै, तऽ वॉइस जाइए कि नहि जाइए से अहाँ सब। खाने का। आओर जल्दीसँ सब जुड़े जाइ जाउ। आ दोस्तके रूम छी तऽ दोस्त जे छै अहाँके चिकन बना रहल यऽ भेज किचनमे। दीजिएगा बोतल। देखियौ, हमर दोस्तके घर कते हाई फाई छै, कते महंगा घर छै। भेज देगा हम। आओर कहियौ मिथिलावासी सब। अरे, नेवला आओर चावल सुनाउ। वाली है ना। जल्दीसँ नेवला सब चावल फटाफट वाली जुड़े जाइ अपने जाइ आप जाउ। बना ले, आराम से खा पी ले बस। ओहो, सुपर डांसर दीनदयाल जी जुड़ि 19 गेल से छथि, बहुत बहुत धन्यवाद। देखियौ दीनदयाल जी, आइ हम कतऽ आयल छियै। ये हमारा अड्डा है जहाँ बनवा खाएंगे नहीं। देखियौ। हाँ बेटा। आओर रोटी। ये हमारा लड़का है बड़ा, देखो इधर। रोटी। रोटी मम्मा से बोल दो हम बना ले। घर का रोटी सही लगता है। ये आओर कहियौ। ये बगल में है भैया, आराम नहीं हम लोग बनाए तो खाए जा दो इधर पड़ के यहाँ सो लो, घर जाके बस। 10 रोटी बना। आओर कहियौ जे मिथिलावासी सब की। हेलो दीनदयाल जी। 2-4 दिन। की हाल चाल छै? काल्हि आयल छलहुँ अहाँ, एको बेर बतेबे नहि केलहुँ। हेँ, ठीक छै, कोइ बात नहि। पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई वाला। आइ हमरा आइ काल्हि हमरा सबके अहाँ सब बिसरि गेल छियै ने। ठीक छै। अरे, ऐसा पड़ा बिसरू है नहि। सामान, ऐसा सब पड़ा है, का अपन करे? आदमीके कोइ थोड़ी बिसरि जाइ छै? हम मतलब तऽ हमरे नहि घर के बिसरै बगल छियै, वाला अहीं सब लड़का है बिसरि ना, जाइ कोरोना छी। का है कि आराम से हियाँ बनाए खाए थे हम लोग नहीं ना घर में आओर बना मिथिलावासी बना सब कहियौ। आइ हमर दोस्तके घरमे की बनै छै, पता यऽ अहाँ घर सबके? में तो प्रॉब्लम चलैया, नेटवर्क खाना इशू वाना आबि भेजा रहल नहीं। छै। देखियौ, हमर उमेश भाई आइ की बना रहल छै। देखियौ, आइ चिकन बनि रहल। कते बढ़िया चिकन बनि रहल छै, देसी स्टाइल मे मिथिला, बुझलियै? कनि मिथिलावासी, नेटवर्क प्रॉब्लम छै। दीनदयाल तऽ सिर्फ हेलो कऽ के छोड़ि देलक।